टी डब्ल्यू आर इंडिया के माध्यमसँ प्रस्तुत आशक इजोतमे अहाँ सभ लोगके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम सभ लोगके लेल अछि जे नाना प्रकारके वा तरह तरहके विपत्ति, उलझन आ अशान्तिमे पड़ि कऽ सच्चा जीवनके ज्योतिसँ भटकि गेलहुँ अछि आ हुनक नहि मालूम छनि कि जीवनके नीक ज्योति की अछि। जँ देखू पवित्र शास्त्र बाइबलमे जीवनके ज्योतिके दर्शायल गेल अछि। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू कि परमेश्वर कोना कऽ कऽ अहाँसँ मार्गदर्शन करै छथिन। हम एक बेर आर अहाँक स्वागत अहीँक कार्यक्रम आशा की ज्योतिमे कऽ रहल छी। हम अहाँक अभिनंदन अहीँक कार्यक्रममे एक बेर आओर कऽ रहल छी। हमर पूर्ण विश्वास अछि जे अहाँ सब खूब नीकसँ होयब आ पिता परमेश्वरक महिमामे खूब नीकसँ अपन जिंदगीके बसर करैत होयब। हमर भाय बहिन, एहि संसारमे हमरा लोकनि कतेक कालक लेल छी तकरा ऊपर की कहियो हमरा सब विचार करैत छी? हमरा सब एहि संसारमे बहुत कम दिनक लेल छी। एहिके बादो हमरा सब छटपटाबैत घुरैत फिरैत रहैत छी। पहिल अध्यायमे हमरा सब जनगणनाके विषयमे अध्ययन कयलहुँ हँ आर लेवीके की काज छलनि तकरा अध्ययन कयलहुँ हँ। अर्थात सब इसराइलीके ई जानबाक जरूरी रहनि जे ओ के थिकाह आ एहि बातक सेहो जानकारी प्राप्त करनाइ इसराइली सभक लेल जरूरी रहनि जे ओ कतऽ के छथि। निर्जन प्रदेशक प्रवासक दौरान हुनका सभक सबटा कार्यकलाप प्रभुक आज्ञाक अनुसार होइत रहनि तकर अध्ययन हमरा लोकनि एहि अध्यायमे कऽ रहल छी, अर्थात अध्याय 2 मे। तहन हमरा संगे अहूँ खोलि लिअ गिनतीक पोथी तकर दोसर अध्याय। हुनका सभक अब दोसर पड़ाव कतऽ होइतैक एहि बातक विषयमे प्रभु निर्णय लैत छथि आर मूसाके बताबैत छथि कि हुनका सभक की करबाक छनि। हुनका सभक पट्टीक लऽ कऽ चलबाक रहनि आ ओहि पट्टीमे ऊपर की लिखल रहैक एहि बातक बुझनाइ बड आवश्यक थिक। पुरना नेमक दू महान विद्वान अछि एहि विषयमे अहाँक शिक्षा दऽ कऽ बता रहल छथि जे रूबेन मनुखक रूपमे रहथि आओर अपन बातक बताबैके सोचि रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी बहुत केओ एहन छथि जे अपन नामक अनुकूल काज नहि करैत छथिन। मुदा मान लियौ हुनक नाम छनि शान्ति, मुदा हुनक काज रहैत छनि अशान्ति। एहि तरहक बात पवित्र पोथी बाइबिलमे सेहो हमरा लोकनि देख रहल छी वा एहि तरहक अनुभवसँ जा सकैत छी जे परमेश्वरक महिमामे एहि तरहक बात भऽ रहल अछि कि नहि। तहन बतेबाक क्षण इएह भेल कि परमेश्वर अपन लोकके कतेक नीकसँ देखैत छथि आ कतेक नीकसँ नहि देखैत छथि। कहियो कहियो हमरा सब परमेश्वरेके न्यायी बनैके कोशिशमे रहैत छी आ ई बतौनाइ आरम्भ कऽ दैत छी कि परमेश्वरक ई काज नहि करबाक चाही। हमर भाय बहिन, परमेश्वरक ज्ञान हमरा सभक ज्ञानसँ बहुत बेसी छनि। परमेश्वरक शक्ति हमरा सभक शक्तिसँ बहुत बहुत बेसी छनि आ परमेश्वरक साम्राज्य हमरा सभक राज्यसँ बहुत पैघ छनि। तहन सब ठाम हमरा सब प्रभुक अधीनेमे छी। एहि बातक जँ अहाँ विचार कऽ कऽ पवित्र पोथीक अध्ययनमे भाग लैत छी तऽ अहाँके खूब फायदा होयत। तम्बू बनेबाक बात एहिठाम बतायल गेल छैक, किएक तऽ इसराइली सब अखन उजाड़ स्थानमे छथि वा एना कहियो सिनै पर्वतके लग पासमे कतौ छथि आ ओहिठामसँ ओ सब जयबाक तैयारी कऽ रहल छथिन। प्रभु मूसा और हारून सँ कहलनि, इसराइली मिलाप वाला तम्बू के चारू दिस और तकरा सन्मुख अपन अपन झंडा और अपन अपन पूर्वजक घरानाक चिन्हक समीप अपन अपन डेरा दऽ कऽ ठाढ़ रहैक। हमर भाय बहिन, सब मनुख के अलग अलग झंडा भेटल छनि, अर्थात सब मनुखक काज अलग अलग छनि, किएक तऽ पिता परमेश्वर सब मनुख के तरह तरह के वरदान देने छथिन। सबके कोनो ने कोनो वरदान से प्रभु परमेश्वर आशीषित कयने छथि। मुदा जे वरदान प्रभु अहाँके देने छथि ओहि वरदानक प्रयोग अहाँ मनुख जातिक शान्तिके लेल करू तऽ एहिसँ नीक कोनो बात नहि होइत। एहि बातक पिता परमेश्वर एहिठाम बता रहल छथि। जे अपन पूर्व दिशाक दिस जतऽ सूर्योदय होइत अछि अपन अपन दलक अनुसार डेरा ठाढ़ करऽ लागलैक, वएह सब यहूदीक छावनी वाला झंडा के लऽ कऽ होयताह और हुनक प्रधान अम्मीनादाबक पुत नहसोन होयताह। एहिठाम प्रभु परमेश्वर अब नियुक्त कऽ रहल छथि कि दलक के प्रधान के सब होयता। ई बात हुनके ऊपर रहनि आ जेना जेना आज्ञा मूसा के प्रभु दैत रहत ओहि तरह ओ आबि कऽ अपन भाय बहिन के बताबैत रहथिन, अर्थात इसराइली सभक बताबैत रहथिन कि प्रभु की आज्ञा छनि। यहूदी सभक आज्ञा भेटलनि कि अहाँ सब छावनी के बाहर झंडा लऽ लऽ कऽ ठाढ़ रहब, अहाँके प्रधान के होइत तकर नाम ओहिठाम बता रहल छथिन। अम्मीनादाबक पुत नहसोन अहाँ सभक प्रधान होइत। एहि तरह प्रभु सबके झंडाके नीचाँमे आनि रहल छथिन। हमर भाय बहिन, झंडाके महत्व की होइत अछि तकरा हमरा लोकनि खूब नीकसँ बुझैत छी, किएक तऽ हमरा लोकनि जाहि देशक निवासी छी ओहि देशमे झंडाके कतेक महत्व अछि हमरा लोकनि खूब नीकसँ बुझैत छी। तहन प्रभुक आज्ञा छनि अपन देशक झंडाक आदर करू, यहू बातक एहिठाम नीकसँ शिक्षा देवल गेल छैक। अर्थात अपन देशक प्रति खूब स्नेहवादी रहू, खूब उदारवादी रहू आ खूब प्रतिष्ठा देशके दिलाबैके कोशिशमे लागल रहू। ई बात पिता परमेश्वर एहि पदसँ अहाँके बता रहल छथि। एहिठाम एकटा बातक दिस जँ अहाँ ध्यान करबैक तऽ पायब सबटा छावनी मिलाप वाला तंबू के दिस इशारा करैत अछि, अर्थात मिलाप वाला तंबू के छावनी के मध्य में बनावल गेल छलैक। आ इसराइली सब अपन अपन तंबू के चारू कात बनौने रहथि। एहि अध्याय के 10 पद में एहि तरह बतायल गेल छै। हमर भाई बहिन, मिलाप वाला तंबू बीच में रहैत रहैक आ जतेक इसराइली सब छलाह ओ सब अपन अपन छावनी के अलग अलग वही ठाम चारू कात में बनाबैत रहथिन, मुदा एक छावनी से दोसर छावनी के कनिक दूरी होइत रहैक। अर्थात एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु परमेश्वर इसराइली सभक एकटा व्यवस्थित जिंदगी देबा के कोशिश में छथि वा दऽ रहल छथि आ हुनका सभक सिखा रहल छथिन कि अहाँ तैयारी करू, जाहिसँ जतऽ अहाँ जा रहल छी ओतऽ जाकऽ एकटा नीक जिंदगी अहाँ बसर करबैक। दक्षिणी अलंग पर रूबेनक छावनीक भंडारक लोक अपन अपन दलक अनुसार रहथि। हुनक प्रधान सदेउरक पूत एलीसूर होयताह। हे बातक एहिठाम बतायल गेल छैक। गिनतीक पोथी तकर दोसर अध्याय तकर 10 पद में एहिठाम एहि तरह लिखल गेल छैक। रूबेन प्रजातिक लोग दक्षिणी दिशाक दिस होयताह आ समोन आर दोसर गादा जाति के प्रधानक एहिठाम सेहो बतायल गेल छै। गाद प्रजाति के रूबेनक प्रजाति सँ तालमेल रखताह। एहिठाम प्रभु परमेश्वर बता रहल छथिन कि अहाँ जहन समाज में रहैत छी तऽ एक दोसर गोटे सँ खूब मेल मिलाप कऽ कऽ रहैत छी। पद 12 आ पद 14 में एहि बातक सेहो बतायल गेल छैक। एहि पदक अहाँ एहिठाम देख सकलहुँ हँ। आगूक पद 18 में और एकटा प्रजातिक विषय में हमरा लोकनि देखैत छी। पश्चिमी अलंग पर ए प्रेमक छावनीक झंडाक लोक अपन अपन दलक अनुसार रहताह आ हुनका सभक प्रधान अम्मी हुदक पुत एलीसाम होयताह। आ पद 20 में अहाँ देखबैक जे पश्चिमी जे अलंग छलैक ओहि दिशा में मनस्से प्रजातिक लोक रहताह और बेनियामीनक प्रजातिक लोक हुनके झंडाक कछार में वा एना कहियो हुनके झंडाक नीचा में रहताह। एहिठाम प्रभु परमेश्वर मेल मिलापक बात करैत छथिन। बहुत केओ पवित्र पोथीक जँ पढ़नाइ आरंभ करैत छथि तो एम्हर ओम्हर लऽ जाकऽ कहै छथिन कि देखियौ पिता परमेश्वर सबके अलग अलग ठाढ़ कऽ देलखिन, किएक तऽ सब केओ अलग अलग छलाह। हमर भाय बहिन, पिता परमेश्वर केकरो अलग नहि करैत छथि, मुदा ओ एहिठाम झंडाक प्रति अपन समाजक प्रति, अपन देशक प्रति, अपन जातिक प्रति एक प्रधानताके दऽ रहल छथि, जाहिसँ हमरा लोकनि अपन लोकक प्रति प्रार्थना कऽ कऽ हुनका जीवनक लेल एना कहियो हुनका जीवनक हमरा लोकनि आगाँ लऽ जा सकी। जँ हमरा सब अपन अपन देशक लेल, अपन अपन समाजक लेल प्रार्थना करब तऽ बुझियौक कि कतेक नीक हमरा सभक समाज भऽ जायत। एहि बातक शिक्षा प्रभु परमेश्वर एहि पदमे दऽ रहल छथिन। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीहक आगमन सेहो एहि उद्देश्यसँ एहि संसारमे भेल रहनि कि मनुख जातिमे एक दोसर गोटेसँ खूब प्रेम रहनि। उत्तर दिशामे तहन हमरा लोकनि अब आबि रहल छी। उत्तर अलंग पर दानक छावनीक झंडाक लोक अपन अपन दलक अनुकूल रहताह आ हुनक प्रधान अम्मी सदेक पुत अहीएजर होयताह। एहिठाम 25 पदमे एहि बातक बतायल गेल छैक। प्रभु एहिठाम जिनका जेना जेना दान देने छलनि ओहि तरहसँ हुनका सभक छावनीके लगमे आबि कऽ हुनका सभक आज्ञा दऽ रहल छथि कि अहाँके की करबाक अछि। एहिठाम इसराइली सब ओहिठामसँ कूच करबाक कहियो कि तैयारीमे छथि, किएक तऽ पिता परमेश्वर हुनका सभक अब एहिठामसँ कतहु दोसर ठाम लऽ जाबैके इच्छामे रहथि। एकटा बात हम आओर बाजि रहल छी, इजरायली सब एक ठामसँ दोसर ठाम तहने जाइत रहत जहन पिता परमेश्वरक आज्ञा ओहिठामसँ भऽ जाइत रहनि। अर्थात प्रभु परमेश्वरक इजोत जाबे धरि हुनका सभक छावनीक ऊपर चमकैत रहैक ओ सब ओहिठाम ठहरल रहैत छलाह, मुदा जहन ओ चमकनाइ बन्द कऽ दैत रहैक तहन ओ सब ओहिठामसँ कूच करैत रहथि। एहि तरहक अवस्था ओहि कालमे छलैक। प्रभुके इजोतसँ हमरा लोकनि एहिठाम देख सकैत छी कि ओ एहि द्वारा एहि तरह करैत रहथिन जाहिसँ इसराइली सभक विश्वास नहि टूटैक, कमजोर नहि हुएक, ओ सब ई नहि बुझैक कि प्रभु हमरा सभक छोड़ि देने छथिन। हमर भाय बहिन, हमरा सभक जिंदगीमे कहियो कहियो एहि तरहक बात होइत अछि। हमरा लोकनि बुझैत छी कि प्रभु हमरा सभक छोड़ि देने छथि, मुदा प्रभु हमरा सभक कहियो नहि छोड़ने छथिन आ नहि ओ हमरा सभक कहियो छोड़ि सकैत छथि। एहि बातक सेहो हमरा लोकनि एहि पदमे देख रहल छी। हमर भाय बहिन, तहन हम आगाँ बढ़ू। इसराइलीके धियापुताके अपन अपन आज्ञाके अनुसार क्रमबद्ध रूपे ओहिठाम छावनीमे बनावल गेलनि। अर्थात जेना जेना हुनका सभक आज्ञा भेटलनि ओ सब ओहि तरह छावनीक आगाँमे अपन अपन झंडाक नीचाँमे ठाढ़ भऽ गेलाह। प्रभु एहिठाम आज्ञा दैत छथि कि हमरो सब जतऽ प्रभु हमरा सबके राखने छथि, गाम पर वा नगरमे वा कतहु जतऽ हमरा लोकनि रहैत छी, हमरा सब अपन अपन देशक प्रति, अपन अपन समाजक प्रति खूब नीकसँ प्रभुके चरणमे आबि कऽ प्रार्थना करी। अर्थात यैह आज्ञा ओ इजरायली सभक सेहो दऽ रहल छथि कि अहाँ सब परमेश्वरक प्रार्थनामे लागल रहू। आब जे आज्ञा अहाँ सभक भेटत कि कोना कऽ अहाँ आगाँ बढ़बै, अपन अपन अगुआके अधीनमे रहि कऽ अहाँ सब आगाँ बढ़ि जेबै। हमर भाय बहिन, एहिठाम प्रभु परमेश्वर अगुआके अधीनमे रहैके आज्ञा सेहो दैत छथि। मानि लियौ अपन अहाँ गाम पर रहैत छी, अहाँ अपन परिवारमे रहैत छी, एहिके बादो हमरा सब अपन गाममे, अपन समाजमे अपन अपन अगुआके अधीनमे रहैत छी। जे केओ अहाँक परिवारक प्रधान छथि, जे केओ अहाँक परिवारक प्रतिनिधित्व कऽ रहल छथि, हमरा सब हुनक अधीनताके स्वीकार करैत छी। यैह आज्ञा प्रभु परमेश्वर इसराइली सभक देलनि, तैं एहि रीतिसँ हुनका सभक जिंदगी को व्यवस्थित कऽ रहल छथि। किएक तऽ मिस्रमे रहैके कालमे ओ सब अव्यवस्थित ढंगसँ अपना सभक जिंदगी बिता रहल छलाह। किएक तऽ ओ सब ओहिठाम दासत्वमे छलाह आ ओहिठामक राजा हुनका सभक एहि सभटा बातक ऊपर विश्वास नहि राखैत रहथिन, वा एना कहियौ हुनका सभक ओतेक ख्याल नहि राखैत रहथिन कि हिनका सभक जिंदगी खूब नीक हुएक वा प्रतिनिधित्व करऽवला, अधीनताके स्वीकार करऽवला आ खूब व्यवस्थित हुएक। मुदा आगू हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु हुनका सभक व्यवस्थित कऽ रहल छथि। मुदा प्रभु मूसाके जे आज्ञा दऽ रहल छथि ओहि आज्ञाके प्रभुके आज्ञा मानि कऽ ओ सबके अपन भाय सबके बता रहल छथिन। यूसुफक वंशमे सँ एप्रेमक वंशक जतेक पुरुष आर कुलक अपन पूर्वजक घरानाक अनुसार 20 बरखक ओहिसँ अधिक वयसक रहैक और जे युद्ध करक जोग छथि ओ सब अपन अपन नामक हिसाबसँ गिनल गेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी एहि पोथीक नाम एहि द्वारा गिनती राखल गेलैक किएक तऽ प्रभु परमेश्वर ओहि सभक गिनती करबाक एहिठाम बात बता रहल छथि। गिनतीसँ प्रभु परमेश्वर आर एकटा बातक जानकारी राखैके इच्छा राखैत छथि, ओ अछि कि हमरा सब प्रभुक लेल कतेक काज करैत छी तकरा हमरा लोकनि गिन कऽ देख सकैत छी कि आजुक दिन भिनसरसँ लऽ कऽ साँझ धरि जखन धरि हमरा सब अपन अपन बिछौना पर आराम करबाक लेल अयलहुँ हेँ, आजुक दिन भरि हमरा लोकनि प्रभुक लेल की कयने छी। हमर भाय बहिन, तैं प्रभु गिनतीमे बड्ड विश्वास राखैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकलहुँ हेँ, तहन प्रभुमे अहाँ एहि बातक बुझि कऽ आगाँ बढ़ि सकैत छी। गिनतीक पोथीमे प्रभुक दास मूसा एहि बातक अपन लोकक सिखाबैक कोशिशमे छथि कि ओ सब एहि बातक बुझैक कि प्रभु हुनकासँ प्रेम राखैत छथि। हमर भाय बहिन, हमरा सब अपना जिंदगीके अपना हिसाबे जियैत छी, जेना मोन होइए तेना हमरा लोकनि करैत छी, ई बात नीक नहि अछि। तहन आउ एहि अध्यायके 33 पदक हमरा लोकनि देखब। यूसुफक वंशमे सँ एप्रेमक वंशक जतेक पुरुष आर कुलक अपन अपन पूर्वजक घरानाक अनुसार 20 बरखक ओहिसँ अधिक पैसाक रहैक आर जे युद्ध करक जोग छथि ओ सब अपन अपन नामक हिसाबसँ गिन लेतैक। एहिठाम प्रभु परमेश्वर फेर गिनतीक बात करैत छथि। एहि बातसँ अहाँ बुझि सकलहुँ हँ कि पिता परमेश्वरक की विश्वास छनि कि हमरा सब गिनती कऽ कऽ अपन अपन आशीषक गिनी कि प्रभु हमरा सभक कतेक आशीष देने छथि, आ मुदा हुनक आशीषक हमरा लोकनि मनुख जातिक शान्तिक लेल प्रयोग कऽ रहल छी कि नहि। जँ हमरा सब प्रभुक देवल गेल आशीषक शान्तिक लेल प्रयोग नहि कऽ रहल छी तेकर मतलब इएह भेल कि हमरा लोकनि प्रभुक नीक धियापुता नहि थिकहुँ हेँ। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, की एहि तरहक भावना अहूँक अछि? की अहूँ एहि बातक बुझैत छी कि पिता परमेश्वर एहि बातसँ अहाँके की सिखेबाक चाहैत छथि? एहि हिसाबे हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक वचन जे मनुख जातिक लेल विशेष रूपमे अछि तकर अध्ययन की ओ ठीकसँ करैत छथि आ प्रभुक ऊपर विश्वास राखैत छथि। तहन आउ आर हमरा लोकनि आगाँ बढ़ी। मुदा प्रभु मूसाके आज्ञा देने छथि तकर ओ बात अर्थात प्रभुक बात अपन लोकक ओ आबि कऽ बता रहल छथि आ हुनक बातक लोक मानि रहल छथि। तैयो एकटा पदक हमरा लोकनि आर देखब। दोसर अध्याय के 33 पदक, मुदा प्रभु मूसाके आज्ञा देने रहथि जे ओहिके अनुसार लेवी इसराइलीके गिन नहि गेलाह। एक बातक आर देखियौ, मुदा प्रभु मूसाके आज्ञा देने रहथि जे ओ एहिके अनुसार लेवी इसराइलीके गिनल नहि गेलाह। अर्थात एहिठाम लेवी वंशक इजरायलीके संग नहि गिनल गेलै। तहन हमरा लोकनि की देखैत छी कि प्रभु परमेश्वर हुनका अलग करैत छथि। हमर भाय बहिन, हमरो सब जे प्रभुक सेवकाईमे छी हुनका लेल अलग कयल गेलहुँ हेँ। अहूँ प्रभुक लेल अलग कयल गेल छी, किएक तऽ प्रभु अहाँके विशेष रीतिसँ प्रेम करैत छथि। अहाँ अपन मोनमे जँ कोनो तरहक निराशामे छी तऽ देखियौ आजुक वचन बता रहल अछि अहाँके कि अहाँ निराश नहि रहू, किएक तऽ प्रभु अहाँके अलग कयने छथि, अहाँके गिनती अलग अछि। तैँ हुनक व्यवस्थाक अनुसार प्रभुक प्यार, प्रभुक महिमा, प्रभुक दुलार सब किछु अहाँ पायब। जे जे आज्ञा प्रभु मूसाके देने रहथि इसराइली लोग ओहि आज्ञाक अनुसार अपन अपन कुलक और अपन अपन पूर्वजक घरानाक अनुसार अपन अपन झंडाके लऽ कऽ खाड़ रहथि आर ओहिठामसँ प्रस्थान सेहो करऽवला छलाह। एहि बातक हमरा लोकनि 33 आ 34 पदमे देख सकैत छी। आउ तहन हमरा लोकनि एहि पदक पढ़ब। जे जे आज्ञा प्रभु मूसाके देने रहथि इसराइली ओहि आज्ञाक अनुसार अपन अपन कुलक और अपन अपन पूर्वजक घरानाक अनुसार अपन अपन झंडाके लऽ कऽ ठाढ़ रहथि और ओ सब एहिठामसँ प्रस्थान करताह। हमर भाय बहिन, प्रभु परमेश्वर हुनका सभक अब आज्ञा दऽ रहल छथि कि अहाँ सब तैयार रहू, किएक तऽ अब एहिठामसँ प्रस्थान करबाके अवसर आबि रहल अछि। हमरा सब एहि जिनगीसँ प्रस्थान करऽवला छी। हमरा सब एहि जिनगीसँ प्रस्थान करब। एहन दिन आबि रहल अछि कि हमरा सब एहि जिनगीसँ प्रस्थान करब। आशा आ विश्वासक साथ जँ हमरा लोकनि जिनगीक आरम्भ कयने छी तऽ निश्चित रूपेण प्रभु यीशु मसीहक प्यारक साथ हमरा लोकनि एहि जिनगीक प्रस्थान कऽ सकलहुँ हेँ। अर्थात जे केओ एहि संसारमे आयल छथि हुनका एहिठामसँ विदा होयबाक छनि। ई पद जे हमरा लोकनि अखन पढ़लहुँ हँ, 34म पद, एहि बातक बता रहल अछि कि तैयार रहू, अहूँके प्रस्थान करबाक अछि। जे जे आज्ञा प्रभु मूसाके देने रहथि, इसराइली ओहि आज्ञाक अनुसार अपन अपन कुलक और अपन अपन पूर्वजक घरानाक अनुसार अपन अपन झंडाके लऽ कऽ ठाढ़ रहथि। हमर भाय बहिन, जे किछु हमरा लोकनि अपन जिनगीमे कयलहुँ हँ तकरा तऽ भोगनाइ बड़ जरूरी अछि, किएक तऽ जेहन जेहन काज हमरा सब कयने छी ओहि तरहक फल हमरो सभक भेटत, एहिमे सन्देह नहि थिक। हम एहि बातक एहिठाम बताबयके कोशिशमे छी बा एना कहियौ कि अहाँसँ कहैके फेरामे छी कि प्रभु जहन अहाँके चुनने छथि तऽ एहि बातक विशेषताके अहाँ कहियो नहि बिसारियौक। हमरा सब कहियो कहियो जिनगीके आवश्यकताके कारणे प्रभुक उद्देश्यक जे हमरा सभक जिनगीके लेल अछि तकरा हमरा लोकनि बिसारि दैत छी। बहुत केओ टका पैसाके कारणे, बहुत केओ पारिवारिक समस्याके कारणे, बहुत केओ गाम समाजक समस्याके कारणे प्रभुके स्वीकार नहि करैत छथि। हमर भाय बहिन, जँ अहाँके इच्छा अछि कि हम प्रभुके अपन जिनगीमे स्वीकार करी तऽ अहाँ कऽ सकैत छी। तकरामे हमरा लोकनि अहाँके सहायता करब, अहाँके लेल प्रार्थना करब। जरूर अहाँ हमरा एहिठाम पाती लिखैत रहब, तहने हम ई बातक कऽ सकैत छी। अहीँमे सँ एक गोटे हमरा एहिठाम पाती लिख कऽ एहि बातक अभिव्यक्ति कयने छथि कि जहियासँ हम प्रभु यीशु मसीहसँ अपन जिनगीक शान्तिक हेतु प्रार्थना कयलहुँ हेँ, जेना अहाँ एक दिन बता रहल छलहुँ कि प्रार्थनाक महत्व बड्ड अछि आ प्रार्थनासँ हमरा लोकनि शान्ति प्राप्त कऽ सकैत छी। हमर भाईजी, अहीँके अनुसार जेना अहाँ बतौने छलहुँ हेँ, हम प्रार्थना कयलहुँ आ हमरा खूब शान्ति भेटल। मुदा हमर जिनगी एखन बड्ड शान्तिमय अछि बा एना कहियो हमर जिनगी शान्तिमय भऽ गेल अछि। भाईजी, हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी, बहुत बहुत धन्यवाद, किएक तऽ पिता परमेश्वर अहाँके जिनगीमे शान्ति प्रदान कयलथि। हमर भाय बहिन, शान्तिके हमरा लोकनि कतहुसँ खरीद कऽ नहि आनि सकैत छी। शान्ति दिअवला प्रभु छथि। बहुत केओ सोचैत छथि कि जँ हमरा लग टाका पैसा भऽ जायत तऽ हमरा लग शान्तिमे रहब आ जँ नहि हैत तऽ नहि रहब। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी सब गोत्रक जतेक झंडा भेटल रहनि ओ अपन गोत्रक अनुसार अपन अपन झंडा लऽ कऽ ओहिठाम ठाढ़ छथि। तहन अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहके नेह सैत खैन अहाँके जिनगीमे बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।